जरूर से कोइ ने कोइ। कहियो मिथिलावासीके एगो गीत सुना दियौ। हर हर महादेव, केहन छियै यौ सब कोइ? आ जल्दी जल्दी लाइव मे जुड़ू अहाँ सब आ देखियौ हमरा सबके जे छै वीडियो शूट भेलै हन आओर अहाँ सब प्यार आशीर्वाद दियौ, सपोर्ट करियौ मिथिलावासी। लबड़ी देखियौ, लबड़ी दाई के मेकअप देखियौ, कमाल लग रहल छी हमसब। देखै छी लाइव मे आबि गेल। कमेंट करियौ। क्या आदमी मजा आबि रहल छियै यौ सरकार सब। आ जे कोइ भी कमेंट मे आबि रहल, अथी लाइव मे आबि रहल छी, प्लीज अहाँ सब कमेंट करियौ। आवाज कनि म्यूट करू ने। जल्दी जल्दी जुड़ि जाउ यौ मिथिलावासी सब। राति के 12 बजे लाइव हो रहल छै। 12 बजे के हेतौ तोहर यरवा, कोई जगल हेतौ की? तऽ जगल रहै छथिन। हमर मिथिला के लोक सब बहुत मेहनतिया छथिन, सब पर ध्यान दै छथिन। आओर हमरा सबके जे जे परेशान करै छलए से अखन शान्त अछि। एते टोचर नहि कहि दियौ वीडियो मे। हँ, जे सब हमरा आरके थोड़ा बहुत कहै छलखिन, ओहो शान्त भऽ गेलखिन आओर हुनको समझमे आबि गेला कि हँ, हम सही कऽ रहल छलियै कि गलत। ई सब चीज हुनको समझमे जरूर एला। ओहि लऽ के हमसब भी बहुत अखन माइंड शान्त यऽ। आओर हमरो आरके काफी टाइम नहि बचैए। काम तऽ करैके बहुत चाहै छी, लेकिन परदेशमे छी तऽ हर चीज अखन देख रहल छियै। 12 बाजि रहलै हन राति, फिर भी मेहनत जारी यऽ। जतबे आबै अहाँ सबके प्यार आशीर्वाद से धीरे धीरे एक एक सीढ़ी चढ़ि रहल छी। अहाँ सब कमेंटमे करबै तऽ हमरो आरके हिम्मत एतै, हमसब केना वीडियो बना रहल छी, केना नहि बना रहल छी। अहाँ सब सही गलत अहाँ सब बता सकै छियै। अहाँ सब जज बनके छियै, बैसल देख रहल छियै, तऽ हमरो सबके जरूर अहाँ सब अगर जाहि हिसाबसँ कहबै, ओहि हिसाबसँ हमरो आरके हौसला बढ़तै। जेनाहिते अहाँसभ जते मिथिला वीडियो देखै, फनी वीडियो हमसभ बनबै छी आओर दिलसँ जे छै अहाँसभ प्यार सपोर्ट एते हमरा सबके अहाँ दऽ रहल छी कि हम तऽ समझियौ कि बहुत खुश छी। आओर थोड़ा सा आओर सपोर्ट चाही अहाँ सबके, आओर प्यार सपोर्ट जते देबै नीक लगतै। तऽ जल्दी जल्दी जे छै अहाँ सब के छियै, कनि कमेंटमे जरूर बताउ, कतऽसँ जुड़ल छियै। जल्दी जल्दी सब लोग जुड़ू लाइवमे। दीदी, देखथिन ने। कहियौ। के आयल छथिन? नाम नहि आबि रहल। मैसेज करियौ, नाम पढ़ियौ, नाम कुछ आबि रहल छै? नहि नहि, कहाँ कुछ। 8 आदमी छथिन, लेकिन कोइ नाम कोइ अपन परिचय बताइयो ने यौ, के सब देख नीक रहल छी। लागैया वीडियो, केहन वीडियो चाही सब अहाँ किछु वीडियो नीक लगैया केहन। अहाँ सबके वीडियो अगर अच्छा लगे है तऽ कमेंट करियौ प्लीज। आओर अहाँ सब केहन चाही, ओहो अहाँ लिख सकै छी कि हँ, एना बनाउ। हँ, अहाँ सब कुछ ने कुछ तऽ बाजबै ने यौ। फनी छै, केहन छै, हमरा सबके बताउ। आबै छथिन आ चलि जाइ जाइ छथिन। हँ, कोइ बात नहि छै। ओकर अथी बाइक भऽ गेल रहै ने। हूँ हूँ हमरा लगैए वीडियो बनाबिते बनाबिते अभी थोड़ा देर के लिए लाइव चालू कऽ के सबके एक बेर देख लै छी। कमेंट करियौ ने यौ, अहाँ सब कहाँ से छियै अहाँ सब, इहो तऽ मालूम। कमेंट करियौ कहाँ यौ। कहाँ से हमरा आरके वीडियो कहाँ तक पहुँचलै, अहाँ सब जब तक बतेबै नहि ता तक नहि मालूम पड़तै। आ वीडियो जे छै अहाँसभ जतेक आदमी देखै छियै तऽ प्लीज अहाँसभ शेयर जरूर करियौ आओर अपन जे छै राय विचार जे छै जरूर दियौ कि हँ यौ, अहाँसभ जे छै काम कऽ रहल छी तऽ एहिमे जे एना एना दियौ। तऽ जे छै अपन किछु भी अहाँके मन आबैए कि किछु हम फनी डायलॉग कहिके देखबै, मैसेजमे अहाँ रिप्लाई दऽ सकै छी। एना करू तऽ हम जरूर अहाँके डिमांड पूरा करब। नेक्स्ट वीडियोमे आबैवला टाइममे जरूर करब, लेकिन अहाँसभ जे छै थोड़ा सा ओहि चीजके जे छै थोड़ा सा अहाँसभ ध्यान जे छै दियौ। अपना जते छियै मिथिलावासी सब, सब जे छै प्यार सपोर्ट सब अहाँसभ करियौ। बहुत अच्छा लगते छै आ बहुत अच्छा लगतै। आओर कहियौ यौ, के छियै? कनि कुछ तो नाम अहाँके नहि आबि रहल यऽ, कुछ तो लिखू। जे अहाँके इच्छा यऽ से लिख सकै छी, लिखू। की लिखलखिन हँ? नहि, एखन धरि कुछो नहि लिखलखिन हन, दिल भेज रहल छथिन। हँ, एलखिन। कमलेश राय। कमलेश राय। कमलेश राय, कुछ कहबै? ऐ, कुछ बाजियौ ने यौ कमलेश जी। कैसे हो? आगे और कुछ कहियौ। जल्दी जल्दी बोलियौ, जल्दी जल्दी कहियौ। अहाँ सेट तैयार करू ने ललन जी। हेलो, जल्दी जल्दी आबू यौ अहाँ सब, सरकार सब। लेट भऽ गेलै ने पंकज?